सुन ना आय बुढ़िया देखा तू ससुर के फिल्म साथे देखै छै फिल्म ससुर देखै के छै साथे कोई घुरबै छी आय देखबै ना। आबै जाय जाओ, हरियर हरियर ताजा ताजा कोबी लै जाय जाओ, संगमे आलू लिअ, मर मसाला सबटा भेटत। आबै जाय जाओ, हरियर हरियर ताजा ताजा कोबी, पूरा गाँवमे हमरा से सस्ता कियो नहि देत। आबै जाय जाओ, आबै जाय जाओ, आबै जाय जाओ, लै जाय जाओ ताजा ताजा कोबी। यार दाय माय सब आबै जाय जाओ, आलू कोबी संगमे लिअ, मर मसाला सबटा। पूरा गाँव में हमरा सनक सस्ता कोबी आलू कियो नहि देत। आबै जाय जाओ, आबै जाय जाओ। देखै छियै नहि डाँट छै नहि किछु छै, ताजा ताजा कोबी एकदम, नहि डाँट पात के बिना ताजा ताजा कोबी। आबै जाय जाओ, आबै जाय जाओ, लै जाय जाओ आलू कोबी, लै जाय जाओ। ये दाय माय सब, ये दाय माय गेल सब, आबै छलियै जाय या जाओ। एको गो कोबी छलै धोचिया तऽ पूरा कोबी उठा के लिया ले काटि के। तोरे हिस्सा हो खाली? हाँ, हमरा अछि। आ हमर हिस्सा नहीं है? नहीं, हमरा नहीं बुझल या बाप रे अहाँके हिस्सा बाप, अछि ई आ कि तऽ नहीं पूरा अछि। कोबी दे उठा के लिया लैया। कथी ई सबटा बुढ़बा कोबी जे उठा के लऽ बुढ़बा अयलक हँ। आइ हमरा दोकान पर आबि कऽ ड्रामा नहि कर। ड्रामा हम करै छियै? हाँ, तऽ ड्रामा नहि कर। देखो, दू रंग के तऽ बुढ़बा करबे करे हो सब दिन से दू रंग। हाँ, तऽ जाके बुढ़बा के कही का दुरंगा पचरंगा हमरा लग में नहि कर। नहीं कहू तोरा? नहीं, हमरा क्या कहमा? साझा खेत में छले गे तऽ हमरा होतै। हाँ, तऽ बुढ़बा से लेगा, हमरो हेतौ तोरो हेतौ। भोरका टाइम छै, हमर गाछ अन्ना नहि नहीं खराब कर। कर। अन्ना हमरा नहीं कर। हिस्सा है, बांट के दे। हाँ, लऽ लिहा बांट के। लेबै नहीं तऽ कथी गे? हाँ? कहै छौ हाथ कथी? नहीं छोड़, बुझली? बुढ़बा- जाके बुढ़बा के कही गा। अच्छा अच्छा, हम बुढ़बा के कहबै। हाँ। आ तू मजा मारबी बैठ के। हाँ, तऽ मारब हाँ? नहि। दू रंग तऽ दू रंग के करबे करहो सब दिन से। हाँ, तऽ ओकरा ने कहबी तऽ हमरा लग में ना जाए ला। ये तऽ तू ना रखने छी, हमरे में सब कुछ हो, सब कुछ हमरे हो, धान काट तऽ के तू अपने गेहूं काट रखी के। ना। हम्म? तऽ तू किया नहीं रखै छी? बाप रे बा, हम नहीं जानै छी जे गला कट आ जेतै। आ बुढ़बा जे गला कटे बुढ़ौरा बुढ़ौरी में तऽ खच्चर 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 ओकरा मार। जे कर्म से कर, हमरा दोकान पर से हट एतऽ से। नहीं जाबो, बुढ़ौरा के बोला हमरा में से कभी बैठ के देबे तभी तो देबो। हम एकटा कोबी के छत्ता नहीं देबो। नहीं देबी तू? नहीं। केना नहीं देबी? हाँ, लो ले। लेबो। लो ले। लेबै ना तऽ कथी गे? लेबै ना तऽ कथी? है। कथी? कथी? तू धक्का के कहा ना मार? अरे तऽ तू हमर कोबी धक्का मारे, तोरा धक्का मारे वाला तू छी। हमर कोबी हाँ? किया छिनबो? कभी करा छिनबो? हाँ। बुझा छै पानी पटा के अथी कऽ के हमर घरा चलि गेल आ ई अरे बुढ़ौरा हम तऽ किछु नहि केलियै ओहिमे। तर सुटका है, तर सुटका तर पेहुना लगबै हूँ तोरा। देखा दुन्नू के लड़ाई, देखा देखा दुन्नू। दुन्नू अगला से हियां तक पहुंच गेल दुन्नू। कथी अगला से हियां तक लिया? ये दाय हमरा पर ना कर छै त उ छले दूरा पर बेचै छै सब्जी त अहाँ कथि आ लगबै? हे, एकरा कहि देथुन जे अबै एतऽ ना। से हटि जाइ लए, बड़का ग्राहक हमर खराब करैया। अगला वाला फरिये रहा त लोग के बीच में देखियो त दूरा त हम फरियेबै। बुढ़वा सब दिन आन गला कटवाला काम किया करैया हमरा जौरे? त बुढ़वा कर छै त बुढ़वा घर एक टंगरी हाथ अगना घर में तोरा हियां पर नहीं लड़ाई कर। नहि, एतऽ नट्टी जकाँ नाचै लए एलैया एतऽ। करी, हमरा के कथी करै है? लोक निक कहत। निकले कहते अहाँ रोज हर साल एक दिन के नहीं है। गेहूं काट के घर में धो लेली, धान काट के घर में धो लेली, अब कोबियो काट के अपने घर में पहना लगा दे। एगो पुतौनी मरा, एगो अथी कहै छै, एगो सूर्य, एगो दुर्गा। अहाँ के ना करती रह त आधा कोबी छोड़ देती, आधा अहाँ काट के लइती रह ना। हमरा कहलक सबटा कोबी काटि कऽ आनै लए, हम बेचै छी। कन्या हे, कोबी काटि कऽ दऽ जाइ छी आ पाइ जमा कऽ के रखिअ। तब की करबै? पाइ जमा? हाँ। त पैसा की करतै बुढ़वा? से तऽ बुढ़वा से पुछथिन। अच्छा ठीक छै, एतना पर रहू आ बुढ़वा आबै छै त सब हिसाब लेबै बुढ़वा से। हाँ, तऽ बुढ़वा से लिअ। हाँ, तुरंत के नहीं करे के छै। आ एकरा कहतुन हमरा दोकान पर से हटि जाइ लए, हमरा देह में आगि लागल जाइया। आगि लगल बड़ी जोर। हाँ। त पानी छै बुझा लिअ। चल ओइ, चलू अंगना चलू। हम नहीं जेबै अंगना, हमरा कोबी बाँट के कहथिन देबे ला तभी जेबनि, न तऽ नहीं जेबनि। हम हम एकटा अंगना। कोबी के फूल नहीं देबै एकरा, एतऽ से लऽ जाउ, नहि तऽ खचारि देबै। ना त दुनू लड़ाई नहीं करू। केने खचारि देबै या? अहाँ कथी सोचि लेलियै? बड़ छै तऽ छोट के गर्दन जा में जा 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 जा, ये कथी के हल्ला गुल्ला है का? कथी के हल्ला गुल्ला है? आब देखी। आय या बुढ़िया गे। बुढ़ा रखै छै दुनू के ना बाँट के दिथि रहा त बुढ़िया बुढ़िया करे लाली है। आधा कोबी एकरा दिथि, आधा कोबी एकरा दिथि रहा। अच्छा बाबूजी सुनथुन। हाँ। ई नहि कहने छलखिन जे कोबी बेच कऽ कनि पाइ देखलहुँ देखलियौ हाँ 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 हाँ? उ बात हम ही कहले छलियै का हाँ हाँ। एकर से जे विदेश खटै है तऽ रुपैआ उएह फेकै है तऽ खेती में लगबै छियै का अच्छा तऽ ई सब आ ई जे नंगट खेती जकाँ एके टांगे नाचै माय छै ये नाच दियौ एखन तऽ हमर बात सुनियौ ने ई केना बतियलै या बाप रे बाप जन्म जे हमरा बुझा आगि लगा दे दे हमें हमरा करबा तऽ नहीं चलता है उ सदिया में चल ए अहाँ की बुझै छियै की बुझै छियै कथी बुझै? एकर से नहि है तऽ यहाँ दबदबा देबै हाँ, हाँ दबदबा देबै ये हमरा कहि के ओरा करबा आइये माय बाबूजी दू रंग का करे छथु ना ए बाबू कथी भेलै ए कथी बौका साइड ले बौका साइड ले ई कथी डरामा होयो तोरा बौका साइड ले तू हे आँय? हमर बहुत किताब नहीं सही दले तोर बड़का भाई परदेश में रहै हौ हाँ। आ सबटा खेती में रुपया उएह लगाबै है का तब त लगबे त खेती में के कोबी काट के ई नहीं बेचतौ तोर बहु बेचतौ रे तोर बहु बेचतौ ए इन्नी हटू ना तम बल को मना छेबे करू रुक हटू ना ना पहिले अहाँ आहो, हटू ना ई बतावा त उ गोभी जे भेलै से दुनू के नहीं हिसाब भेलै आधा एकरा दऽ दऽ आधा एकरा दऽ दऽ ओ आय कहल के तू सेहा पर एको रुपया तू खेती में दै छी रे नहीं नहीं खोल दै छथिन हिल कर है हिल कर छथिन ससुर हिल दै छथिन ससुर ए, बेटी के एहने एहने का कहै छै जे करनी के धरनी छै। फिर ना फिर ना फिर ना देखियो देखियो देखी सुन ना आय बुढ़िया देखा तू ससुर के फिल्म साथे देखै छै, फिल्म ससुर के देखै साथे छै, कोई आदमी छी आय देखबै ना सुन ना बाबू सुन ना सुन ना तो से के कह ना भीड़ का मारते पुतौ के बाबू सुन ना गलती भऽ गेलै बाबू सुन ना ए नहीं बुझे आवले हम कहै छै कि उ बात ठीक है ठीक है तू एक ई जे कहै छ आधा ओकरो दऽ दह आधा एकरो दऽ हम कनि कम कमाइ छी तऽ की भऽ गेलै हो तऽ हम तऽ घर पर के काम करै छी तऽ ओ तऽ कामे भेलै त दोनों टाइम कोबी के सब्जी घर में बने हो ना हाँ, से त तऽ बने। खाए पिए के रह आ तब बेचै छियै त रुपया पैसा जमा होतै उ सब अपना खाता में हम रखबै सब अपना खाता में रखबै का तऽ मोर इमरजेंसी के लिए सब के खाता में रखता हे हटू ना ई सब खाता में रखते एकरा गहना बनावेला ठीक। एकरा ये झुमका चुप रहो बनते ये। नथिया बनते हमरा हमरा से कमा के दै छै तऽ हम बनायब। या चुप हाँ तऽ चुप। चुप। हमर घर खेत में कुछ तो नहीं है सुन हल्ला हम कहै छी कि बाबू सुन ना तू गार्जियन छै कम कथी से कम तू माथा तऽ पर ठीक से बल सोच को बुढ़वा तर माथा पर मुआ धर हाँ हाँ त हे जहाँ- सारी जहाँ- उभर के नचे लागू ना चले और क्या चाह वाली बन जाता नचे नचे चुप रह। नचे लागू बाबू चुप ना की करबा बाबू चुप कर तो अच्छा चुप पहिने चुप नहि करै छी कह के बोल जेबै से बिना बुझा ससुर का ससुर करता है ये कियन छै के माथा झाप रे चुप ना चुप ना कौन नंगटी के उठा कर तू दोहरा रे आय, बाबू। हमरा कुल में दाग लगे तो ई वाला दिया ए तू जे कहै छस हम लग लिए तोरा ने गेल रह देखेला आ फेर आइ कोबी नहि बिकेतनि देख लिहथिन दोकान के आगू में जे ई ड्रामा ठाड़ के लैत ह ड्रामा हम कहाँ खड़ा के ड्रामा तो उ केने है का हरा शंखनी कतऽ से आ गेल बस फूलल घर में देखै छ रहै सखनी कते दुरंगा तू कह- दुरंगा तू तब कहे दिना- जैसे बियाह के कहली दू रंग के कहै छी दुरंगा आय, आय, देखबै आय, देखबै करे दिना आय, तू चुप ना तू चुप ना तू चुप ना तू बात नहीं पूछी बात है ना उ जे नहीं जे करे से भऽ ठीक जेतै एखन चुप ना एमे सुन कहै छियै हम कनी कमे कमाइ छी तऽ की भऽ गेलै पैसा जे जमा करते खाता में हाँ। तो उ पैसा तो बुढ़बे के नहीं होए तो जे दिन खाता में से पैसा निकलते ते दिन हम रहब ना हाँ। आधा आधा के दवा हम बस भऽ गेलै कहानी खत्म तू कथी तऽ अहाँ देबै हमरा पैसा हम देब तऽ हाँ हाँ रा रा मटकी पुतहु के पक्ष में तू हे, हाँ से के छोड़ दे आ पुतहु एलक हन। हो बुढ़बा हो रा हो पुतहु एलक तू हमरा घरवाली के मोटकी नहीं कह एक तऽ पहिले कते सुखल टटायल छलै कते मेहनत केलियै कते प्रोटीन आ पाँच मल्टीविटामिन किलो भैंसी देलियै के तब दूध इतना दे हो मोट यार 2.5 किलो यहाँ मटकी पी जाइ है यहाँ मटकी आ यार 2.5 किलो जब बच जाइ देखै छियै है केना बोले है तऽ पीते नहि आधा हिस्सा भेलै 2.5 किलो तो 2.5 किलो बड़की पुतोह के 2.5 किलो छोटकी पुतोह के तऽ पीते नहि की करतै तोरा हाथ बेचतै 2.5 किलो दूध पी जेतै उ हां तो वो की करतै आय की करतै हमर बहु जे कमजोर है तकरा 1 लीटर नहि दै छै पिए ले तू किया नहि पिए छै होर्डिस में घोर दै छै? हे बुढ़बा ककरा बोलै छथिन ओ ओकरे बच में छै हँ आय केहनो आइ तऽ हमर बहु ना भेलै हाँ, हाँ। आय तऽ कहियै नहि बाबू सुन न समझा बुझा के बात सुन आधा तू लऽ लो आधा एकरा दऽ दह आधा एकरा दऽ कोनो सामान अच्छा ठीक है हाँ। ठीक है तू जे कहै छ तऽ वएह बात रहतै हाँ, बाबू। है ना हले हले ई छिट्टा में के सबटा कोबी जे है तोरा ले। बाबू के दऽ देलियौ ले छोटकी ई आधा लऽ जेतू हां चल ले जेबे करबै आ दुनू हम साथ थोड़े बना वाला कऽ खाओ। हम थोड़े वाला हम लेके जेबे आ करबै सबुर बानू सबुर चलू बानू माये चलू रे यहाँ के अरे सब सुकुटी बिना ना बुढ़वा खोटै है के। है छुछुना ना? बुढ़वा के जा जा घर में जा आ बाबू। सुनत ने की कहै छियनि की ओ जे खाता में पाइ रखने छथिन से तऽ हमरे देथिन ना अब केकरा देबै केकरा नहि देबै से अखने ई बात हम कहि आधा दू हमरे देथिन ना जा, जा, कोबियो दऽ देलखिन सुन ना जाओ ना, जाओ ना, बाबू हाँ। उ जे देल हो ओहिमे 20 ए बड़का में 20 किलो है ओहिमे 5 किलो है बुझी ओतऽ देबाक किया धरै छा कऽ? बाबू आँय? घर वाली लंग धरे पड़े ना बुझल ओकरा हिसाब किताब मिला के दे ओहिमे आधा तऽ हमरो हिस्सा भेलै ना आधा तऽ बेटा पुतहु के भऽ गेलै आधा हम भुरबा उरबा छियै तऽ ओहिमे हिस्सा हमरो भेलै कि नहि भेलै चल। आँय, हम कतऽ जेबै रे चला बाबू हम तो तोर बेटा छे तो बुझ जेबे लेकिन उ नहीं ना बुझते हो बेसी लालच नहीं बढ़ाओ से कह देलहुँ अहाँ भौजी अहाँ एना किया चढ़ के बोले छी एना अहाँ किया नीचे- चढ़ि के बजै नीचे उतर के बोलू ना बाबू के सामने भऽ गेलै भऽ गेलै जा जा कि बाबू हम गलती करिया अच्छा तू जो तू जो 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 सुनो ना जो बाबू के समझाइए ने बुझाइए अब बुझा देबो बाबू आय कह छै कि और तुम जो खाता में रुपया रखने छ हाँ। तो में से 5000 दी हमरा कथी ले कथी ले डॉक्टर कहलखिन छोटकी के मल्टीविटामिन आ प्रोटीन के डिब्बा पीबे ला ओ कमजोरी ओकरा फील भऽ गेल जे खिया देबै आ देह में देह में जे काबू होतै तऽ हमरा या का हुरिया ठा नहीं। ठुनका दे मुंह पर नहीं रे नहीं बाबू, आँय? नहीं, नहीं, नहीं। भाग भाग रे सरबा मल्टी विटामिन बाबू के खुआबै मल्टी विटामिन आँय बुझाउ तऽ धाय धाय धोतिया कए गो ठुनका चला देलक बुझाय लोला फूटि गेल हमरा आँय आ तकरा विटामिन के पाइ हम देबै विटामिन के पाइ हरगिज एकटा रुपैआ नहि दऽ सकै छै का आँय जते हमरा रुपैआ पैसा होइ है ओहिके बाद बुढ़वा पेंशन से भेटै है सभटा जोगा कऽ राखब हँ लेकिन फूटल कौड़ी ना बेटाके देबै ना पुतहुके देबै बुझलियै संस्कार बाबू अपने सब आँय एना एना पुतहु सब होइ है का यौ अपने जे गार्जियन ठीक नहि रहब तऽ साँझे राति जे घर घारीके बेच देत ताहि दुआरे अपने सतर्क रहू बुझली कि नहि आ पुतहु जे गड़बड़ कोनो काज करतै ताहि बातमे शामिल नहि रहू नहि तऽ तुरते जे घर घरारी बेच कऽ खतम कऽ देत। हाय दोस्तों नमस्कार, हम बीके बिरंजन और बीके मैथिली कॉमेडी चैनल को अहाँ सब लाइक करू, कमेंट करू, शेयर करू, सब्सक्राइब करू और हाँ हमर फेसबुक पेज यऽ मैथिली कॉमेडी किंग, तो ओकरो जाके अहाँ सब फॉलो करू। तो यह बात पर नमस्कार, धन्यवाद, जय मिथिला, जय मैथिली।